हे भगवान की करिए ई सार हरामी के जहिया से मन खराब भेलै तहिया से पैसा भरैत भरैत हमरा ढील भऽ गेली। अभी तक एको रुपया हाथ में नहीं। अब की करू नहीं करू कुछ नहीं पुराई। जे से पैसा कमाइ छलियै सेहो सामान नहीं है। फार्म छलै, फार्मो हमर बिका गेलै। आब कतऽ से मालिक? पैसा औतै? अइहे बैठल। हँ, मालकिनी के ठीक भेलै? कहाँ ठीक भेलै, पैसो नहीं कतौ भेटै। ब्याज पर से कतौ लऽ के आ तब ओकरा ठीक करेबै। एगो एगो बात मालूम है मालिक, जहिया से अहाँ के घर में से झुमकी जगेल के कि ने, तहिया से एना होइया। ई बात तऽ सही कहै छी। जहिया से झुमकी गेलै घर से बाहर, तहिया से हम बिलटाउ भऽ गेली। कुछो नहीं खाहू ला नहीं कतू घर में। अच्छा लिए, तऽ पैसा दियौ हमर लो। पैसा कहाँ है हमरा लग? है तऽ काम छोड़ि देली तऽ पैसा नहीं देबै? जैकेट लेबही? हाँ लाओ, जैकेट दऽ दियौ। पैसा एको रुपया नहीं हमरा साथ में। कथी खाऊ नहीं खाऊ कुछ नहीं पुराई ले। लाओ, ठंडी में जैकेटो तऽ पहनब कि ने? जे में खुश रहते में रहतू। हे भगवान, हमर बेटी केना हेतै? काकी, ए काकी, नहि बुझाइया बौआ तू ही छी? नाम कथी हौ? झुमकी। झुमकी। आ बाप माता के ठेकान न अनेरवी छी ना, कतऽ से हेरावत लागे चलि एली। लेकिन तोर भाग बड़ तेज रहो से घर में चलि एले। देखी। तो अनेरवा धनेरवा पानी वाला कहीं के ई कथी करे छरा? कत्ता कहाँ से कुत्ता बिलाई से बतियेबे तो? तोरे खोजे एलो तो भेट गेली। भेट गेले तऽ तोरा चुप चाप जाय चाहे ना जड़ी काली अबै छी। या न ने बात करे। हाँ चल तो चल। अनेरवा धनेरवा के घर में रखने। तो हमरा कैला खून लहराबै छै? हगे हाय, तोरा के कोलकाता बैठल है? घर जो कोन जोगरा भऽ गेल, कोन जोगरा भऽ गेली? हाय चुप चुप। माय गे माय गे, हल्ला करै छै के करू? माय तऽ मत मर गे माय मर गे। हे माँ, कैला मारै छी अहाँ? कैला मारै छै? बीचे ने कैला चलि अबैया? चुप चाप के घर जाय ले। कैला? ई ओकर घर है, रहतै एतऽ। ओकर घर नहीं है से बात बुझलू। कतबो पोसब तऽ दोसरे का जलमल कहाय। भरि गांव के लोग अनेरुआ जन्मल। हे, तेहन बात नहीं करू, बुझलियै? जन्मा जन्मावा के बात नहीं, बुझलियै? कृष्णो जी के जन्मेने छलै के आ पालल के के, से कहू तऽ। तऽ ई ई कृष्ण जी बनता? चोर देबै हम, हमरा नजर से दूर कहू कर। हमर घर के लक्ष्मी है, बुझलियै? ओ ओना नहीं कहू, नहीं तऽ नतीजा बुझ लेब अहाँ। अपना कोख से तऽ मुसरी बच्चो नहीं भेल तऽ लक्ष्मी मान आ कुलक्ष्मी मान। बेटी, तू चिंता नहीं कर, बुझली? ई दादी हो, बुझली? दादी के ना मन खराब रहे है तो टेंशन रहे तो ओने बजे। हाँ, नहीं तो दादी माई सब गोरा बड़ प्रेम करे तोरा से। तू खाली टेंशन नहीं ले हमर बच्चा। चलो, दूध भात दिए, चलो चलो। कथी भेल? हम आगे गोर लगी छी, हमरा केनो के इलाज करवा दू, नहीं तो मर जेबो। कतऽ लऽ जाओ माँ के इलाज करबै ला? कतऽ पैसा है? एको रुपया जेब में रहतै तब ना माँ के इलाज कराओ। हमरा दम फूलिए भर गोर लगी छी अहाँ के, हमरा एकटा बात अहाँ के पता यऽ, जहिया से झुमकी के घर से बाहर निकाल लिए तहिया से अहाँ के बीमारी चालू भेल, दुख चालू भेल आ तहिया से सारा बिलटौआ भऽ गेलियै। हे भगवान, हम केहन गलती कैले? हमरा मारि दा, मरि जाय चाहै छी हम। केहन हमरा मारि दो, खंड दाब के मार। आब ओकरा कथी भेलै नहि भेलै हमरा की मालूम, कतऽ हेतै नहि हेतै। बड़का पापी छी हम, पाप कैने छी हम। ताहि दिन में सोचे के चाही अहाँके, बुझलियै ने? गे माय गे, केकरा कहियौ अपन दुख? गई पूरे पेड़ हमर दुखाइया। काकी, कथी भेलो? रे बेटा, रे बेटा, केकरा कहिए दुख? 4-5 दिन से पेरू में दर्द ने कहू। पूरे दर्द घरिया मारैत रहै छी, हमरा बड़े कष्ट है। तो डॉक्टर से चेक करवा ले ना तो। अरे बौआ, अरे चल के हुबे नहि बुझाइया, दू डेग चलै छी लुद्दा पर बैठे छी। बेटा रो कनिका घर पहुँचा दे हमरा। ए तो ये अही ला तो घर हो। अरे बौआ रे, रे गल जोरे छियौ, हमरा ये दर्द बार नहीं ठीक हो तो हमरा घर दया ग। अभी तू बूढ़ भ गेले, एतबे दूर घर हो, चल जाओ ना, जाओ जो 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 ले जो निकल, हमरा लागी गई दया गई गई के एक लोटा पानि देते हमरा गए गे माय गए गई दया गए गे बैठा गए गई माय गई माय गई पेरू ने कर रो दो हमरा गई दया गई कबर जा क्या करना कर रहा हो गए। या कनिया, या कनिया, या कनिया आ गई दया गई आ गई, उठ सीने ने तानल होइया, पूरे घर दुखाइया। गई माय गई माय गई दया गई गई, कखनो कखनो का पेरू ने टीस मारत रहैया, पेरुआ खाली दुखाइया। गर्मियों के कारण से होता है, पानी कम पिए छी ना। सुत सुत मैं सुत, चलल नहीं होइया। बेटी के कनी दादी के माथा दबा दही तो कनी। गई दैया गई गई बढ़ जा गई, माथा दबा दे बेटी के। के हर दुखवा देला हो कुछ नहीं भगवान। होते माय, ठीक भ जतै। कनिका आराम बुझाइया। हाँ आराम बुझाए। हाँ सुनू ना my, हम खेत से अबै छी, घास नहीं है कोटा, बुझलिए? डॉक्टर दवाई देने से से कत है? आब खेबै, कनिका देर में खेबै, अखनी ना। अच्छा ठीक है, दवाई खा ले, बुझलिए? हाँ। हम जाइ छी घास काटे ला। बौआ के दादी के ख्याल रखी हो, जे कैसे करी ले। बौआ गई क्या बौआ, ना अही ठमन दबा, अही ठमन आइए दुखाया। हाँ गई तो या ये घरे कोई नहीं, वही जिला लग सोचत रही जे दू धिया पुता घर में रहे ते ही नहीं में साथ दिए, वही दिला लोग करे। कनिका ही दबा, अही दबा। तो नाम ले ले हमरा ना। चलू ना, झुमकी के ताकल आगे मोर बेटी नहीं होती मरल। हम ही छोड़ देलिए, हम ही जिए तो कल ओकरा अब कौन मुंह से बच गया सार हरामी। हमरा बहुते गलती भऽ गेल, हमरा बेटी के ताकि आनि दू। तोरा वही दिन में सोचे के चाहिए, गलती भेल नहीं भेल से हम तो पछतावा पड़े हो। नहीं आनि देब ताकि तो हम ही मरि जायब। हमरा बेटी के ताकि आनि दू, मरि जायब। सुनू ना, कौन बात ले बा? चलू ना, माँ के गोर लागी छी। कतऽ जेबै, कतऽ गेल आब? कतौ कोनो गाँव चलू। ठीक है, हाँ कहै छियै तऽ जाइ छियै। हमर बेटी कतऽ हेतै से पूरा ठीक नहि। चल ओहिए जाता कहि दैया गई, बहुते आराम भऽ गेल। गई बेटी, बौआ गई, कनिका गोटी आनि ला, गोटी दबाई। हाँ आनि ला, बहुते आराम भऽ गेल। गई दैया, एकरा हम भगबै छलियै हाँ, ई नहि रहितै तऽ के हमरा कऽ देत? 2-3 दिन से हमरा सेवा में लागल है, जखन जे कहै छियै आनि दैया, कोई मानी तऽ देब नहीं तऽ पत्थल। या मानि लेने रहितियै तऽ कते बड़ हमरा तऽ कुछ नहि। दादी उठ ले यहाँ गोटी ले दवाई। क्या बौआ, क्या बौआ, एगो बात कहै हमर बात के दुख नहीं करी। हमरा दिमाग में छल कथी आ तोरा देखै छियौ व्यवहार, 3-4 दिन से तो ही हमरा जिंदा कैले, तो हमर पोती छै गै, तोरे पाका अखनी हम जिंदा ठार छी। पुतहुआ चलि जाइए तो ही हमरा देख रेख करै छै बेटी। जाओ पोती, एक गिलास पानी ला। देखी कहिए जन्मौले सने सुख लोक पबै, तकर पैर कतऽ कहाँ से हमरा नसीब में छलैया तऽ हमर पोती आबि गेल। ला पोती ला, गोटी निकाल दा, गोटी निकाल दा। दादी गे, आब तऽ नहि भगेबी ने हमरा? कैला भगाबि गए, कैला भगाबि अपना टुकड़ा के? अरे जाके टुकड़ा छै तो हमर पोती छै, हम नहि भगेबू तोरा। कही हमारा सब दुलारिया पोती। माय, कथी कुछो कहलियै, हम चलिए भगबै, लेकिन तो बढ़िया केला कनिया जे कतऽसँ तोरा हीरा भेटलो। हीरा छौ तोहर बेटी। आइ महसूस भेल जे हमर पोती ये है हमर। ई अपन तोरा कोखिसँ जन्मलो नहि हमरा सेवा करी तते ही सेवा कैलक हमरा। आइए, भगवान दया से अहाँ ई बात बुझि गेली ने बेटी। या बौआ के, बौआ के, बौआ के कतऽ चले चलि गेल? तो हमरा घरे रह, तो कतौ ने जो। जखनी तखनी हमर दियमान बढ़ल या कोन गौआ के बजतै तकरा से लड़ि लेबै अपना पोती लागे। चुप माय, अब कोनो बात नहीं, अपना सब सब परिवार बढ़िया से रह। ठीक। कतऽ तकबै आब ओकरा? क्या गो गाँव में ताकि लेली, कतौ नहि भेटलै। हे बौआ, हौ। ए बौआ के देखलह? नहि देखलह? ककरो नहि मालूम है। आब कतऽ तकबै? कतौ नहि बेटी। एखन पाप हम कऽ लेली। चल गाड़ी देखै छी।